मोतियाबिंद जे छै से आँखि मे भगवान के बनायल जे लेंस छै, जैसे कि लाइट जे छै से हमरा सबके रेटिना पर पहुंचे छै, ओकर काज छै फोकस केनाइ। ओहिमे कोनो कारण से अगर परिवर्तन आबै छै तऽ ओहिसँ लाइट के रेटिना तक पहुंचनाइ मे दिक्कत होइ छै, आ ओ जे लेंस मे कोनो बदलाव आबै छै ओकरे हमसब कैटरेक्ट कहै छियै। मोर देन 50% लोग के जे छै से अहाँके उम्र भेला पर होइ छै, मतलब 50 के बाद जे छै से ई शुरू होइ छै। तऽ एकरा सेनाइल कैटरेक्ट हमसब उम्र के संगे जे कहै छियै से कैटरेक्ट भेलै। दोसर जे एकटा होइ छै ओ अहाँके जन्मो से भऽ सकै छै। जन्म से होइ छै कॉन्जेनिटल कैटरेक्ट कहै छियै, जन्म के बाद पकड़ै छै तऽ ओकरा डेवलपमेंटल कैटरेक्ट कहै छियै। तकर बाद जे छै से आओर बहुते कारण सब होइ छै, जेना अगर चोट लगला से ट्रोमेटिक कैटरेक्ट भेलै, जे अहाँके बहुतेक जे गरम जगह पर जेना ग्लास फर्नेस वाला अथी सबमे काज करै छै, हीटेड जगह पर, ओहू से कैटरेक्ट होइ छै। ई सब ट्रोमेटिक वेराइटी या दोसर वेराइटी भेलै, लेकिन मोस्ट कॉमन जे छै अपना सबके जानकारी के लेल जे छै सेनाइल कैटरेक्ट या उम्र पर जे मोतियाबिंद भेलै 50 के बाद से होइ छै। तऽ 50 से 70 साल के बीच में जनरली डेवलप होइते छै, ककरो 5-7 साल पहिले, ककरो 10 साल बाद, लेकिन ई कैटरेक्ट या मोतियाबिंद डेवलप होइते छै। मोतियाबिंद जखन होइ छै तऽ लोक के धुंधलापन देखाय लागै छै। लोक जे छै से जनरली शिकायत केलक कि दूर देखनाइ में हमरा दिक्कत होइया, या जखन मानि लिअ कोनो चीज के दूर में देखियौ, जेना खूब कॉमन अपना सबके छै गाँव देहात इलाका में छै, चंद्रमा के तरफ देखला से कहै छै 2-3 गो हमरा चंद्रमा देखाई दैया, या लाइट के तरफ जे गाड़ी चलबै छै लाइट के तरफ देखै छै तऽ कहै छै फाटल फाटल लाइट देखैया, लाइट के बगल में 1-2 और ओहिमे ओ सब चीज देखाई दैया। तऽ कॉमनली ई सब चीज जे छै से मोतियाबिंद के संगे रिलेटेड रहै छै, लेकिन एकर अलावा से दोसरो बीमारी सब होइ छै, लेकिन ई तऽ जे छै से जांच केला के बाद एक्जैक्टली पता चलै छै। जखने अहाँके कम देखाय लागे, 2-3 गो अहाँके शेडो देखाय दे, जे प्रतिबिंब देखाय देत एक के बगल एक, तऽ बुझियौ जे मल्टीपल इमेजेस जे कहै छियै, तऽ तखन बुझियौ कि मोतियाबिंद के ई लक्षण सब छै। कारण जे छै से जेना शुरुए में बतेलहुँ कि वेराइटी जे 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 वेराइटी के होइ छै ने, उम्र भेला पर ई सब तऽ मने बच्चो से होइ छै, अगर अहाँके जनरली उम्र पर जे होइ छै एकर कोनो कारण नहि छै, एज रिलेटेड। जेना हर अंग के जे छै से एकटा डिजेनरेशन होइ छै, जखन शरीर टूटऽ लागै छै तऽ बदलाव आबै छै, तऽ ओहो जे छै उम्र के हिसाबसँ ओहिमे ओ बदलाव एबे करै छै, ओ लेंस मे प्रोटीन चेंज होइ छै। लेकिन जेना जन्म मे होइ छै, अगर कंजेनिटल कैटरेक्ट भेलै तऽ ओ अहाँके जखन पेट मे बच्चा रहै छै तऽ माय के अगर मानि लिअ कोनो वायरल इन्फेक्शन भऽ गेलै, हँ साइटोमेगालो वायरस जेना भेलै ई सब, तऽ ओहि सब मे जे छै से ई होइ छै। तऽ बच्चा पैदा होइते कैटरेक्ट भऽ जाइ छै, दुनू आँखि मे उज्जर रंग के देखाई दै छै। कनि पैघ भेलै, अगर बच्चा जे छै से मानि लिअ कोनो चोट लागल छै, कोनो चीज से गेंद से लगलै या खेलैत खेलैत आंगुरे लागि गेलै आँखि मे, तऽ ई ट्रोमेटिक कैटरेक्ट मे भेलै। तऽ कारण एग्जैक्टली जे छै से कोनो पिन पॉइंट नहि कयल जाइ छै जे की छै, बस it is idiopathic. ई जे छै जे सेनाइल कैटरेक्ट होइ छै से। और एकटा जे छै से जेना मेटाबॉलिक कॉजेज हमसब कहै छियै, जाहिमे डायबिटीज मेलाइटस, ई जे चीनी के मधुमेह जे कहै छै डायबिटीज, ई जे छै से बहुते बड़का आइ काल्हि के जमाना मे ई उभरि के आबि रहल छै ई कारण। तऽ जकरा मोतियाबिंद होइ छै ओकरा ई चीज बहुते जल्दी होइ छै। तऽ ई सब कारण देखऽ पड़ै छै कैटरेक्ट के। कैटरेक्ट अगर भेलनि, मोतियाबिंद भेलनि, तऽ ओकर इलाज एकेटा छै, ऑपरेशन। ऑपरेशन कऽ कऽ ओहिमे अहाँ लेंस पैसा दियौ, लेंस मने भगवानक लेंस निकालि दियौ, मनुष्य के बनायल लेंस ओहिमे अहाँ दऽ दियौ। तऽ ई चीज भेलै ओकर मने वन एंड ओनली ट्रीटमेंट। आब एहि इलाज मे जे छै से आब ई छै जे कि कखन शुरू होइ छै, तऽ जखन शुरू भेल लोक के धुंधला देखनाइ शुरू भेल, डॉक्टर लग पहुंचल, तऽ डॉक्टर जे छै से पहिले ओकरा अहाँके पहिले जांच करते। तऽ जामे तक जे छै से हमसब चश्मा के पावर बढ़ाबैत रहलहुँ बढ़ाबैत रहलहुँ, तऽ जखन ओहिमे जे छै से अहाँके आब देखल जाइ छै चश्मा से नहि सुधार होइ छै, तखन फेर ऑपरेशन मे जेबाक चाही। या आदमी के जे छै आम जिंदगी मे जे छै से मानि लिअ केओ लिखऽ पढ़े वाला आदमी छै, ओकरा आँखि के बहुते जरूरत छै, ओ चश्मा जे छै से नहि पहिर कऽ काज कऽ सकै छै, तऽ ओकरा लेल अर्ली कैटरेक्ट ऑपरेशन जरूरी छै। अगर मानि लिअ केओ लेबर क्लास आदमी छै, ओकरा ओतेक जे छै से जरूरी नहि छै, ओ खेती गृहस्थी केलक, सब चीज केलक, ओकरा कखनो कखनो पढ़े के जरूरत छै, देखै में ओतेक दिक्कत नहि छै, ओ अगर डिलेओ कऽ के अगर ऑपरेशन करै छै तऽ एहिमे कोनो मने दिक्कत नहि छै कि मोतियाबिंद बाद मे। लेकिन हँ, जेना जेना मोतियाबिंद के ग्रेड बढ़ै जाइ छै तेना तेना ओकर दृष्टि कम होइ जेतै, आ जखने ओकरा जे छै से अपन मने मने काज करे के क्षमता जखन कम होबऽ लागै छै तखन ओकरा ऑपरेशन करा लेबाक चाही। मोतियाबिंद जे छै ने से सबसँ कॉमन सर्जरी छै आँखि के। एहिमे जे छै मने ई रिवर्सिबल ब्लाइंडनेस छै। अगर मोतियाबिंद नहि करब तऽ वर्ल्ड वाइड जे छै से मतलब मने इएह एकटा बीमारी छै जकरा ऑपरेशन करियौ तऽ तुरंत आदमी देखऽ लागै छै। तैं जे छै जतबी ऑपरेशन मने इम्पोर्टेंट ऑपरेशन होइ छै ओतबी इम्पोर्टेंट ओकर बाद मे जे छै ने रख रखाव जे छै से केना के रखबाक चाही, केना की करबाक चाही, नहि करबाक चाही। से औजका डेट मे जे छै ने से जेनरली दू तरह के ऑपरेशन होइ छै। एकटा तऽ पहिलुका जे छलै से अहाँके सिलाई दऽ कऽ ऑपरेशन होइ, तऽ ओ आब धीरे धीरे ओ हटल जाइ छै। अखन होइ छै स्टिचलेस सर्जरी, बिना सिलाई के, जतेक छोट से छोट कट भेल तऽ ओ बढ़िया छै। मशीन से केलहुँ तऽ फेको सर्जरी, आ नहि तऽ मैनुअल सर्जरी होइ छै, कनि कट बेसी रहै छै। तऽ जे कोनो तरह के सर्जरी है, पोस्ट ऑपरेटिव जे छै पहिला 1 सप्ताह 10 दिन जे छै ने बहुते आँखि के सम्हारि कऽ राखऽ पड़ै छै। तऽ सबसँ पहिले जे छै से हमसब कहै छियै जे आँखि पर जे छै से अहाँके कोनो धूल बालू मिट्टी ई सब आँखि के तरफ नहि आबे, तऽ ओ चीज जे छै ओकरा अहाँके प्रोटेक्ट करबाक छै। आँखि मे पानि नहि देबाक चाही, पानि देलासँ जे छै से आँखि मे बाहर से पानि गेल तऽ गन्दा पानि भेल तऽ इन्फेक्शन होइके चांस रहै छै। तऽ पहिला चीज अहाँके जेना कहलहुँ आँखि मे धूल बालू मिट्टी से बचाव करे के लेल ओकरा अहाँके एगो काला चश्मा हमेशा पहिर कऽ रखियौ। प्रथम 7 दिन से 10 दिन तक जे छै से मने जरूरी रहै छै, तऽ ई से भऽ गेल। दोसर अहाँके आँखि मे पानि नहि जेबाक चाही। आब एहिमे लोक पूछै छै जे कि आब आँखि मे पानि नहि जायब तऽ ई एकटा धारणा छै कि नहेनाइ बंद कऽ दै छै, तऽ डॉक्टर नहेनाइ नहि बंद करै छै। ओहिमे जे छै कहै छै गला से नीचा रोज नहाउ, माथा भिजबै के तऽ आँखि मुनि कऽ माथा धो लिअ, साबुनो लगा सकै छी माथा मे, लेकिन मुँह पर जे छै अगर आँखि बंद कऽ के ऊपर से भीजल कपड़ा से पोछि लिअ तऽ ओ अलाउड छै, ओ चलि सकैया, लेकिन आँखि मे पानि नहि झोंकबाक चाही। ई भऽ गेल। आब 7 दिन जे हमसब 7 से 10 दिन कहै छियै पानि नहि जेबाक, तऽ आँखि के गरम पानि आ रुइ एक संगे उबालि कऽ ठंडा कऽ कऽ ओहिसँ जे छै ओहि रुइ भीजल रुइ से पानि गारि कऽ ओहिसँ आँखि के साफ करबाक छै। ई बहुते इम्पोर्टेंट छै, भोर साँझ कऽ कऽ 2 बेर साफ करियौ तऽ ओ बहुत बढ़िआँ रहै छै। आ तकर बाद आई ड्रॉप दियौ। तकर अलावा जेना काला चश्मा कहलहुँ तऽ हमेशा पहिरैत रहियौ। केओ केओ जे छै से रातिमे जे छै से कहै छै I guard अहाँ पहिरू, तऽ I guard से रातिमे चोट लागे से बचै छै, चोट नहि लागल से। ई बेसिकली मेन प्रिकॉशन छै लिअ। 7 दिन से 10 दिन के बाद अहाँ नॉर्मल सब चीज नहेनाइ धोनाइ ई सब कऽ सकै छी। एज सच मोतियाबिंद अहाँ प्रिवेंट नहि कऽ सकै छियै, कियाकि उमर वाला चीज छै, उमर पर अहाँके हेबे करत। जखन लोक के 40-50 के उमर हेतै ओ टेंडेंसी छै गॉड गॉड मेड बॉडी में जे छै ने ओ अहाँके डीजेनरेशन हेबे करतै, ओकरा प्रिवेंट नहि कऽ सकै छै। हँ, प्रिवेंशन जे छै जेना कंजेनिटल कैटरेक्ट भेलै तऽ ओहिमे जे जखन पेट मे बच्चा रहै छै तखन अहाँके कोनो वायरल इन्फेक्शन नहि भऽ जाय हुए तऽ अहाँ पहिलेसँ जे छै ओकर प्रिकॉशन लियौ। रुबेला जे मदर के एकटा भेल छै तऽ पहिले अहाँ ओकर वैक्सीनेशन या डॉक्टर के सलाह से इंजेक्शन लऽ कऽ वैक्सीनेशन लऽ कऽ रखी, से भऽ सकै छै। तऽ इएह चीज होइ छै एहिमे। आओर अहाँके जे हँ जेना फेर भेल जे कि जे बहुते गर्म जगह पर काज करै छै फैक्ट्री वर्कर सब, तऽ ओकरा टाइम टू टाइम जे छै ने से ओ ब्रेक देबाक छै, मने at a stretch long stretch मे जे छै से ओतऽ काज नहि करबाक चाही, फर्नेस से दूर हेबाक चाही। तऽ ई सब जे छै बस इएह एकटा कॉमन मने प्रिवेंटिव कारण छै जे अहाँ बचाव कऽ सकै छियै, अदरवाइज उमर के संगे हँ ई हेबे करतै।